माछ एहन कछबे कऽ देब। हाँ तऽ दादा उल्टा पुल्टा नहि बोलू, नहि तऽ भैया के कहि देब हम। हाँ, कहि दियौ। बहुत हो भैया गेल। धमकी की देखबै छी हमरा? धमकी भैया की दै पैसा छी? भेजो दे हाँ? तैयो कहै छै पैसा नहि भेज। हाँ, हमरा ओ धमकी नहि दिअ। हाँ। भैया जे पैसा भेज दै छै ने, सबटा अहीं पर लुटा दी, पूरा लुटा दी। नहि, हम कहै छी हमरा पर लुटा माछ दी। खुआबी, माने माछ मासु खुआबी, मुर्गा खुआबी। ई जे अहाँ जे बहसेने जे छियै, हाँ, एतेक जे बहसे कऽ ताहिके बाद जे हमरा कपार पर छोड़ि कऽ गेलहुँ हँ, तऽ लऽ जैतहुँ अपना संगे। हँ, आइयो खेनाइ देलियै हँ बना कऽ खाइ लेल, हँ, से ई नहि खेलक हँ, आ तकर बाद खेनाइ लऽ कऽ सीधा फेक देलक हँ। हँ, नहि, माछ खेतै। आ हमरा पास रहत रुपैआ तखन ने माछ खुएबै। अहाँ अलगेसँ ओकरा लेल 10,000के मनी ऑर्डर कऽ दियौ हर महीने। हँ, हमरासँ लड़ाइ लड़ाइ झगड़ा कऽ कऽ ताहिके बाद आ तखन एठुनका टोलक लोक सबके कहै छै जे भाउज खाइ लेल नहि दैए। हँ, तऽ सब नाच नचाबै छी अहाँ, बुझलहुँ ने? अहाँ तऽ किछु बजबे नहि करू। ठीक छै, राखू अहाँ फोन। ठीक, सब नीक जेहने भेल ना। कहै छै बड़की नीक तेहने भेल ना। छोटकी। कथी भुखले नीक छियै? भेल? रहू ने भुखले, भुखले रहू। हाँ तऽ भुखले सब अपना अहाँके चाहतै, कर्तव्य सब से अहाँके चाहतै। अपना कर्तव्य। हम तऽ ई नहि कहलहुँ नहि बना कऽ देलहुँ। हँ। हाँ तऽ सब दिन एके रंग के खाना बनेबै तऽ सएह के तऽ खाय? आ लोक सबके जे छै कहै लेल जे भाउज हमरा खाय लेल नहि दैए, भाउज हमरा खाय के दुख दैए, हे मुँहमे पिलुआ हाँ फड़त। तऽ हमरा जे बुझलहुँ पूछतै ने? तऽ कहबे ने करबै। हँ, तऽ लकवा हाँ। धरत मुँहमे, हाँ। कैंसर धरत, आ केओ देखनाहार नहि रहत। तऽ केओ देखनाहार नहि नहि मछली रहत। लेल कहै छै तऽ बस। कतऽसँ दी माछ? एतेक जे माछ खायके यऽ ने, तऽ जाउ ने कतहु कमाउ ने, कमाउ। ए तऽ कमैतियै तऽ हम अहाँके पुछबो नहि करितियै। हँ, तऽ नहि। दोसरा कमाइ पहिले हम माछ जाने खेबै भैया रोज रोज। पैसा भेजबे नहि कतऽसँ करत। खुआएब? भैया पैसा भेजै छै तऽ भैया भेज देलकै तऽ बहुते तऽ काम राखू ने छै पैसा घरमे। दबा के। कहियौ अहाँके मन जे जे भैयाके। कहतै ओ हँ, खायब। तऽ एतेक भैया वाला छी ने, तऽ कहियौ भैयाके 10,000के रुपैआ हमरा हर महीने मनी ऑर्डर कऽ दे माछ हँ खायके तऽ लेल। एहि लेल नहि, आब तऽ खैलू नहि, थरिया उरिया सब फोड़ि देब बर्तन सब। कथी के? देखू दने छियै की खरीद करै कऽ? छियै। खरीद कऽ दने छियै? नहि खरीद के थरिया देलू ने, फोड़ फोड़ देबै? देब हम। ज्यादा बहुत अहाँ पावर अहाँके वाला नाटक भऽ भऽ गेल। गेलहुँ, ज्यादा पावर वाला भऽ गेलहुँ। नाटक तऽ अहाँके नहि, भऽ अहाँ गेल। गार्जियन भऽ गेलियै बुझलहुँ ने। ने? तऽ भैया गार्जियन हम भैया तऽ नहि अहाँ है, कोइ हेबै। नहि, भैया नहि है। गार्जियन हम नहि तऽ अहाँ हेबै। हमर घरवला कमाइ छै, हमर घरवला कमा कऽ पठबै छै, तऽ गार्जियन के हेतै यौ? हँ, अहाँ जे जे मन करबै ओ खाउ ने। हँ, माने तऽ हमरा खायब लेल नहि पैसा तऽ? नहि है। खायब नहि तऽ? बाप रे, मछली एते लेल खा जेना कहै छै हँ, करेजा तऽ फाटि लागल। एते खायके जे शौक होइए तऽ हाथ पैरमे किया लुल्ही लागल यऽ? किया लकवा धेने यऽ? जाउ ने काम करू। हँ, तऽ काम करबे आ करबै। कमाए कऽ आनू काम आ करबे तखन करबै, रोज अहाँ बैठल नहि माछे रहबै। खायब, रोज माछे खायब नहि, अहाँ। हम अकेले खा लै छी, मछली लाबै छी तऽ। तऽ के खाय लैए? दोसरा नहि, दोसरा अहाँ के नहि खाय खाइ छी। लैए? तऽ हम खायब नहि? खायब नहि तऽ हमर तेल लागैए, मसाला लागैए, पैसा लागैए, बना कऽ दै छी। हँ हम तऽ बापक आजकल नौकर पैसा छी? हँ तऽ बापक बचाउ ने। नौकर छी? काल्हि माछ तक हमर बना कऽ माय देब। छल तऽ बाप छल तऽ बस रोज रोज खाइ हँ, तऽ छलियै। माछ एहन बीमारी कऽ देत पेटमे, बुझलहुँ ने? हँ। माछ एहन बीमारी हँ कऽ तऽ देब फेर कहि दै छै आ उल्टा पुल्टा मत कच्छबी बोलो, कऽ भैया के देब। कहि हँ, देब तऽ हम काल्हि फोन दियौ कऽ भैया देब। आ माछ एहन कच्छबी कऽ देब, हँ बुझलहुँ तऽ ने? दादा हमर उल्टा माछ पुल्टा नहि खायके बोलू, नहि शौक तऽ यऽ। भैया के कहि देब हम हँ, फोन। कहि दियौ बहुत हो भैया गेल। धमकी की देखबै बाप छी? रे, हमरा धमकी भैया की दै पैसा छी? भेजो दे हँ। तैयो कहै छै पैसा नहि भेज। हँ, हमरा ओ धमकी नहि दिअ। हँ। भैया जे पैसा भेज दै छै ने, सबटा अहीं पर लुटा दी, पूरा लुटा दी। नहि, अहीं पर हम कहै छी अहीं हमरा पर पर माछ लुटा दी। खुआबी, माने माछ मासु खुआबी, मुर्गा खुआबी, अहाँके जे नहि मोन तऽ हैत सब से दिन कहै खुआबी। छी अहाँके माछ लाबै लेल आँय। सब सब दिन दिन एगो कहै नाटक छी। धऽ लेने हँ, छी, सब दिन एके नाटक रंग तऽ के अहाँ सब धेने एके छी। रंग के खाना। नाटक अहाँ धेने हँ छी। तऽ नाटक बुझै करबे छी करब। कमाइ लए खटै पड़ैया आ दोसर पर पसैर कऽ खाइ छी, हँ बुझलहुँ तऽ खायब ने? नहि पसैर खायब।